हो भैया दो ना, भूख लागले। भूख लाग गेलो बौआ रे? कमजोर भ गेली। लैट गेलिए, देखो तो पूरे लैट गेलिए। सही में बड लैट गेलो हमर भाई। ले केरा खो, एतबा केरा से पुग जेतौ ने? घर लेके आबो ने, एते से की पुगते? घर खेबी? हां, कनी मनी अनारो लेने। आधे घंटा में खूने नहीं। आधे घंटा पहले तो सेव आ केरा खैनी छलिया। ना, घर लेके आबो। अच्छा एते खो आ आरो ल के अबै छै। फेकना रे फेकना, एगो घर ल के अबिया, एतबा से नहीं होते हमर भाई के। खो बाबू खो, साँझ में कि ने एगो खस्सी काट दे, भूख लागल छै भरि मन। खस्सी एगो सौंसे खस्सी हेते हेते सेकुआ चलते ना। सब खा लू के ए आरू नुका के रखने चलिए। सोह दिया। खाओ खाओ। साँझ में एगो खस्सी काटि देब के, आधा भूजल में खा लेब, आधा रस बना के खा लेब के। नहीं हम नहीं खाएब, अहीं के लागी सोई चलिए। खाओ खाओ ले, अब खत्म भ गेल। अबे और चाय कतो लागले, कतो लागले, थान लागे छै, भूख लागले छै, लावा न और। अभी अब सब के राय ने जरा साँझ में खाइए ना। ना हमरा चाही। बाप अब चाही, कतो पेट में कतो लागले, थान लागे छै। तू छुल के खा ले। लाके आबो ने केला जल्दी। नहीं हमरा चाही ने, ना ना। अब कतौ कि ना हाट बाजार लागल छै सामान दिया। हमरा चाही, हमरा हाट बाजार नहीं, हमरा चाही, हमरा चाही। अब बौआ रे सुन सुन, पहले बात केरा खेली आप इनका पानी से तो पेट भर। नहीं चाही। अरे सूरा छी कि खाइबे करबी, पानी के नहीं पिए के क्रिया खेने छी। हमरा चाही केला चाही। भगवान ये हम खाइते खाइते बिलका देते। जिंदा खसी के खा लेबो केने कर छे। जिंदा खसी खेबी? हां। पकेबो नहीं करबी? बाबू की करिए हम एकरा? हैं जेहन तोर प्रतिमा हो गणेश महाराज जका, तेनाहिते तू खत्म कर देली सब। हैं एना कर ना, साँझ में एगो खस्सी काटि देबो आ तोहे जाबे तक तोहर पेट नहीं भरतो घर के कोनो सदस्य नहीं खाते। नहीं हमरा चाही, हमरा चाही। हे बकैछ दिया अपने हमरा, हमरा बकैछ दिया, हमरा चाही। साँझ में अगर खस्सी नहीं कटला तो घर में बवाल भए जेतौ, टीवी सीवी सब फोड़ देबो। हे अगला आज तो दराज के फोड़िए देली, कम से कम एहि बाजी ओते भयानक रूप नहीं ना। हम जहाँ से व्यवस्था होते हम ल के अबै छी। साँझ में खस्सी हमरा चाही कि चाही? बैरियर पर कि खस्सी बिकाइत होते, हम ल के होते। दीदी गए दीदी? हां। आज सुनलिए खस्सी आनते ना साँझ के। हमरा नहीं बुझल छो। भैया कल के खस्सी कटते। तोरा के कहल को? भैया तोरा ओहिनाते ठकल को। तो हम टीवी सीवी फोड़ देबै, सब चीज फोड़ देबै। अरे टीवी सीवी कथि ले फोड़ देबी? नहीं फोड़बै। हमरा नहीं आज साँझ के नहीं आनते ना तो टीवी सीवी सब हम फोड़ देबै। अरे टीवी सीवी कथि ले फोड़ देबी? ना हम फोड़बै, हमरा चाही खस्सी चाही। ए तब ओने ते तोरा ठेक के गेलो भैया। नहीं एक हटा केरा खिया के हमरा ठेक लेलको, हमरा तो चाही। देखी ना। अच्छा ले ना, तू शांत रह। एके हटा तोरा खेरा केरा देलको ना तो कहलको तो शायद आने लग गेल है तो, लेकिन हमरा था नहीं छो। खाइत खाइत दे के हाथी बना लेली। हम पातर छी देखी तो खून नहीं छे, तू अपने मोटा गेल छी ते हमरा कहै छी। ले ना हम ही मोटा गेले, तू ही पातर भए गेली। ले आबैत होते साँझ तनिक में, तू कान न ले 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 टीवी सीडी नहीं फोड़। आबैत होते भैया गेल छै आने ले त।